कही जे कवि कुल कमल कलाधर कोकिल भूषण मुक्ताहार, विश्व विदित विद्यापति वैभव वर्णित अछि संसार, शैव सात्व श्रृंगार भक्त की समरस जे सबठाम, चाकर उगना जिनकर अंगना तिनका करी प्रणाम, और प्रेम से बाजू जय जय मिथिला धाम। ये मिथिला धामक ई सौभाग्य रहले अछि। और सम्मानित श्रोता, मुदा एकटा गप कहऽ चाहब जे हम जहाँ धरि परिसर में एलहुँ तऽ सबसँ पहिने हमर नजर एक कुर्सी पर गेल। एक सेकंड, एक सेकंड, थोड़े काल तऽ भेल जे कोनो बरियाती के कुर्सी साजल छै, किया तऽ बरियातीके एकटा अलग सिस्टम एलै। एक बेर 5 दिसंबर के हम फँसि गेल रही सागरपुरमे, ओ विवाह कार्यक्रम जते समियानाके फटलाहा कपड़ा सब छै तकरा लत्ता जकाँ टाँगि देत, ओ किदन कहै छै ओपेन, ओकरा ओ कैमरा घुमबऽवला। हमरा भेल जे से व्यवस्था एहिठाम तऽ नहि छै। इम्हर ठंडा देखलियै, इम्हर ई कुर्सी देखलियै। एहिमे सर एकटा उपाय, एकटा जड़ी छै। ओ जड़ी हम अपना दिससँ नहि, अपना लेल नहि कहि रहलहुँ, रामदेव बाबा सेहो कहै छै जे कपाल भाती नहि केलहुँ कोनो गप नहि, अनुलोम विलोम नहि केलहुँ कोनो गप नहि, भस्त्रिका भ्रामरी नहि केलहुँ कोनो गप नहि, 4 किलोमीटर नहि दौड़लहुँ कोनो गप नहि, मुदित मनसँ 21 बेर जँ थपड़ी बजा लेब तऽ 106टा रोगके निदान होइ छै। और आइ आन रोगके निदान हुए न हुए, ठंडीके जे प्रकोप छै ओकर निदान अवश्य है। तैं एक बेर जोरदार थपड़ी बजाबी।